कऽ रहल करे अछि। वाली कनिया ककरा मिलत? भोर के शुरुआत भऽ चुकल, निकलि रहल छी मार्केट। हमर वीडियो मस्त देखऽ मे बिजी छथिन ना। गाँव के नजारा। बोल मटन के चावल आमोदो सर आबि गेलखिन। अपन नेल नहि तू काटि सकै छह रईसी। भोर प्रणाम, केहन छी अहाँ सब? आशा करै छी नीक हैब, स्वस्थ हैब, दनदना रहल हैब। तऽ भोर के शुरुआत भऽ चुकल अछि। एतऽ देखियौ दुर्बा बेटी आइ नवका नवका कपड़ा पहिन कऽ सुन्दर सुन्दर भऽ गेलखिन हँ। दुर्बा बेटी, ए दुर्बा बेटी, गुदभोल गुदभोल कहि दियौ सबके, सबके गुदभोल कहि दियौ। दुर्बा, ए दुर्बा, दुर्बा छमाइल कऽ कहि दियौ गुदभोल गुदभोल। रेडी भऽ चुकल छी आओर ऑलमोस्ट पूरा रेडी छी मार्केट निकलऽके लेल। साथमे आबि गेल अछि हमर नाश्ता, नाश्ता करब फटाफट, ओकर बाद निकलऽके छै मार्केट। लास्ट मंथके चलि रहल छै तऽ मंथ एंडके टाइमपर रहै छै कनि लड़का सबके टारगेट वगैरह भऽ चुकल रहै छै, तऽ नम्बरके रेशियो कनि स्लो रहै छै, लेकिन ओकरा कनि बूस्ट करऽ पड़तै किएकि खुदके टारगेटमे किछु नम्बरसँ घटि रहल छै। तऽ बस निकलि रहल छी मार्केट, कनि कालमे निकलब मार्केट नाश्ता कऽ कऽ। तऽ मार्केट निकलि गेल छी, अखन छी अहाँके रहिका अरेर वाला मार्केटमे। रहिका अरेर, रहिकासँ अरेर वाला रोड पर छी अखन। अरेर मार्केट जा रहल छी आमोद जीके पासमे। आमोद जीके ओतऽसँ आबि गेल छी आब नीरज भाइके ओतऽ। देखियौ नीरज भाइ हमर वीडियो मस्त देखऽमे बिजी छथिन। हुनकर सारके बरियाती दिनके जे वीडियो बनेने छलियै ओ देखऽमे नीरज भाइ एतऽ मस्त बिजी छथिन। हम पुछलखिन, यौ अहाँ हमर सारके वीडियो नहि डाललियै? हम कहलियै हँ डालने छियै, दिखाबै छी। तऽ वएह देखऽमे बिजी छथिन। आओर नीरज भाइके ओतऽ आयल छूट लागि गेलै से भूख। तऽ नीरज भाइ कहलियै कि यौ अहीं ओतऽ आइ चलै छी, किछु खाना ताना खियाएब तऽ कहू। हुनके ओतऽ किछु खाना जायब, कनि देरके बाद खाना ताना खायब। दुपहरियाके टाइम छै तऽ अखन कतहु निकलब तऽ नहि, मार्केट नहि कतहु निकलब, दुपहरियाके टाइम अछि अखन। कनि धूप ढलै छै, ओकर बाद देखै छियै लड़काके बजेने छियै, लड़काके साथ कनि काल लेल निकलब। बहुत मौसम एकदम ड्राइ भऽ गेल अछि, मतलब ई मौसममे काज करैके बिल्कुल मन नहि करै छै। आब लड़को सबके कहियै तऽ की कहियै, कते परेशान करियै, नहि नीक लागै छै भाइ। किछो चीज ठीक छै भाइ, मैनेजर अलग चीज छै कि ठीक छै मैनेजर छी, कम्पनीमे काज कऽ रहल छी तऽ हमरा काज कऽ कऽ देबऽ पड़त, लेकिन ओ मैनेजर आ कम्पनीके एम्प्लॉयसँ पहिले इंसान छी तऽ कनि इंसानियतो राखऽ पड़ै छै। आब नहि लड़का सबके कहबै कि चल भाइ धूपमे भाग तऽ सेहो नहि जचै छै। एहि लेल कनि लड़का सबके रिलैक्सेशन दऽ देने छै एहि बीचमे। एहि लेल नम्बरो कनि डाउन भेलैए, धन्धा कनि डाउन भेलैए, बिजनेस डाउन भेलैए, लेकिन हँ कोशिश इएह रहैए कि टारगेट कमसँ कम पूरा भऽ जाए, कि धन्धा डाउन कनि हेतै अलग सीन छै, लेकिन टारगेट नहि छुटबाक चाही। लेकिन भाइ पेड एम्प्लॉय छै आ कम्पनी ओहीके पाइ दैए, ओ कमसँ कम ओ काम जरूर करबाक चाही जेकि कम्पनी पाइ दऽ रहल अछि। तऽ जायब कनि कालमे नीरज भाइके ओतऽ खाना खाइके लेल। तऽ नीरज भैयाके ओतऽ आबि कऽ खाना पीना खा कऽ अब निकलि रहल छी मार्केट। कनि काल नीरज भैयाके साथ आइ रिटेल विजिट करब। देखै छियै नीरज भैयाके, यौ रिटेल विजिट करऽके छै कि ना? चलू तऽ निकलै छी मार्केट रिटेल विजिट करऽके लेल। तऽ निकलि चुकल छी नीरज जीके साथ रिटेल विजिट पर। गाँवके नजारा देखियौ, गाँवके नजारा छै। नीरज जी कहै सामान तमान देखैत, लेकिन हम सामान तमान नहि देखै छी। गाम मतलब गाय भैंस देखैत गाम के नजारा छै। अमोद जी अपना स्पीड में गाड़ी चला रहल छै, कृपा करके अहाँ अपनो चलाउ। भैंस तैंस सब चीज गाम के अलग ब्यूटी छै। गाम के ब्यूटी के सामने में शहर के सब ब्यूटी छोट लागै छै। गाम के अलग ब्यूटी छै। एते ट्रैक्टर, दू दू टा चारि चारि टा महींस पालने, ई ब्यूटी अहाँके शहर में नहि मिलत। कतबो किछु कऽ लेबै तऽ शहर में ई ब्यूटी नहि मिलऽ वाला अछि जे गाम के ब्यूटी छै। गाम में अखनो पगडंडी के कमी नहि छै। तऽ रिटेल विजिट करैत हम नीरज जी पहुँचलहुँ अरेर। तऽ नीरज जी के मन भऽ गेल मटन के चावल खायके, तऽ साथमे आमोदो सर आबि गेलखिन। तऽ आमोद सरके साथमे आ नीरज भैयाके साथमे मटन चावलके लुत्फ उठा रहल छी। यहाँके धकजरीमे खा रहल छी मटन चावल फैमिली रेस्टोरेंटमे। तऽ आमोद जी और नीरज जी के साथ मटन के लुत्फ उठेला के बाद सब काज ताज करैत, जे छूटल मुटल काज छल ओ सब करैत निकलि गेल छी घर के लेल। साँझ भऽ गेल अछि काफी, 7:30-8 बाजि रहल अछि। बस घर पहुँचब आब कनी काल में। घर अयला के बाद देखियौ जबरदस्ती हमरा पर अत्याचार, जबरदस्ती हमरा पर अत्याचार कऽ रहल अछि। दोस्तों हमरा पर अत्याचार टच कर रहा है। नहीं नहीं कटवाएंगे हम, नहीं। देखे छियै एतेक अत्याचारी कनिया ककरा मिलत? जबरदस्ती करे ला बाद अत्याचार एते कऽ प्यार रहल करे अछि। वाली कनिया ककरा मिलत जे एते ख्याल राखे छै कि पति नेल नहि कटने छै तऽ नेल काटि दिए। हम कहलियै नहि कटवा, फिर भी कटवा काटि रहल अछि। आ नेल दर्द कर, जबरदस्ती के अत्याचार भऽ रहल अछि हमरा पर। बोला। अहाँ सब हमर काटे के अंदाज से समझ सकै छी कि कते बड़ा नेल छै, एते दम लगबऽ पड़ल यऽ एक नेल काटे में। बोला। जबरदस्ती के अत्याचार कऽ रहल छै। एगो अत्याचार से मन नहि पड़लै तऽ दोसरो जगह अत्याचार कऽ रहल अछि। एगो हमर माय छै जे अत्याचार होइत देख रहल छै, बचा नहि रहल अछि मतलब हमरा अपन नेल अत्याचार नहि से। तू काटि सकै छे, एतेक रईसी रईसी नेल नहीं काट सकते हो अपने से। पूरे जैसे इएह हाल छै, कतौ कतौ भी जाइत हेथिन तऽ लोक की कहैत हेतै? मुँह पर नहि केओ किछु कहै छै। बौआ के काटै छियै ओकर दुखाइते नहि छै, नेले कटर से ओकरो काटै छियै, ओतनी टा बच्चा छै। तऽ हमरा दुखाइया, हमरा दर्द करैया नेल से बात काटऽ है ने लटबबुआ। लट बौआ। बाप कहिते छल लट बबुआ, आब तऽ हमर पुतोहु कहलकै लट बबुआ है। सही कथ। एगो ई छै, इहो नहि हमरा बचा रहल अछि। देखी दुर्बा, तो मम्मी हमरा पर अत्याचार कऽ रहल अछि। दुर्बा अत्याचार भऽ रहल अछि हमरा पर, बचा ले। चलू फेर हम अत्याचार झेलै छी। आइके लेल पूर्ण विराम दै छी। धन्यवाद अहाँ सबके। सपोर्ट करू, सहयोग करू, जतेक ज्यादा भऽ सके ओतेक शेयर करू वीडियोज़के। खासकर मिथिलासँ छी तऽ सब्सक्राइब करू, कमेंट करू, जे कऽ सकै छी से करू, लेकिन मिथिलासँ छी तऽ सहयोग करू। बाप रे, बड्ड दर्द करै छै नेल काटऽमे। ऊपरसँ जखन दोसर कोइ काटै छै तखन आओर दर्द करै छै। जखन अपनेसँ काटू तऽ नहि दर्द करै छै, लेकिन कनिया काटि रहल अछि तऽ आओर दर्द कऽ रहल अछि। चलू फिर, शुभ रात्रि।